नमस्कार, सादर प्रणाम। आइ बहुत खुशी लागि रहल यऽ आइ के नव युवा, नव मॉडल, मिथिलांचल के एकेटा गीत से रातों रात मिथिलांचल के टॉप मॉडल के रूप में उदयमान नव युवा प्रवेशी जेपीजी किया दिल धड़कै छै गीत के हीरो आइ भेंट घाट कार्यक्रम में। जेपी जी, अपने के एहि कार्यक्रम में स्वागत है। नमस्कार। आइ मिथिलांचल के मैथिली गीत के किया दिल धड़कै छै एहि गीत के आइ बहुत सारे क्रेज बढ़ि गेल है, ट्रेंडिंग में चलि रहल यऽ गीत, जाहिमे अपने जी जी हीरो के रोल अदा करने छियै आ दर्शक भगवान सबके दिल के धड़कन में घर बना लेने छियै अहाँ अपन एक्टिंग के जरिए से। कते परिश्रम करऽ पड़लै गीत के विजुअल बनाबै में? एकदम एकदम सर, कथी कहै छै से सर्वप्रथम तऽ सबके नमस्कार। जे सब कोइ देखै छियै किया दिल धड़कै छै और अतेक टिकटॉक सब बनेलकै दर्शक प्रेमी सब और सब कोइ साथ दै छै, ओकरा दिल से धन्यवाद। और रामलाल सर के दिल से धन्यवाद, अपने कार्यक्रमों में एलिए आ प्लस ई गाना के जे छै से कार्यक्रम जे केलिए, ओकर बादमे कथी कहै छै, जब गाना निकललै तऽ सब कोइ ओ बात सबके मनमे छलै ई क्वेश्चन जे एक गानामे कतेक मेहनत भेल छै। तऽ एक गानामे 3 महीना लगल छै सर, 3 महीना लगाके कथी कहै छै से ई गानाके ऑडियो, तऽ 3 महीना से ई गाना जे छै से शूटिंगके लागि सब चीज तैयारी कऽ के 3 महीना लगल छै सर ई गानाके। आ और सबसे बड़का डायरेक्टर नेपालके कथी कहै छै से एहि गानामे यऽ विक्रम चौहान जी, ओ डायरेक्शन केने यऽ। तकर बाद रेड कैमरा से ई शूट भेल यऽ आ लोकेशन सबमे कथी कहै छै से बहुत बढ़िआँ बढ़िआँ लोकेशन सबमे जाके शूट करऽ पड़ल छै। बहुत ठंडा छलै सर, बहुत कथी कहै छै से दुख तकलीफ से कथी कहै छै से ई गाना जे छै से तैयारी भेल छै सर। जेपी जी, हम अपने के एकटा बात पूछऽ चाहब जे कहै छै दुख करै छै आदमी तऽ सुख अछि। शूटिंग के दौरान में बहुत सारे बाधा व्यवधान सबसँ अहाँके टकरा पड़ल है, बहुत कखनो खेना हेबै, कखनो भूखल हेबै, बहुत सारे विघ्न बाधाएं ओहि टाइम में अपने के होइत हैत। जी। जब गीत अखन भरखर रिलीज भऽ कऽ मार्केट में गेलैया तऽ अपने आप के अहाँ कते खुशी महसूस करै छी? बहुत सर, बहुत दिल से जे छै से बहुत खुशी छियै जे कथी कहै छै एक दिन में लगभग 25 से 30 हजार रील्स बनल छै सर, टिकटॉक बनल छै आ प्लस यूट्यूबो पर एक दिन में 1,11,000 जे छै से व्यू पहुँच गेलै। आ ई सब दर्शक के माया, यहाँ सबके सहयोग साथ सपोर्ट से ई गाना जे छै से अखनी ट्रेंडिंग में चलि रहल छै सर। एकदम दिल से धन्यवाद छै सबके। खास करके दर्शक भगवान, अखन मिथिलांचल के टॉप सुरेली आवाज के दुनिया के बादशाह सनु कुमार के गीत अपने के भेटल है, सबसे बड़का बारी भाग्यशाली अपने से छियै। जी। और एहि दौरान में अपने के हम फेर अगाड़ी लऽ के चलै छी। एहि गीत के हीरोइन जे यऽ निभा यादव जी, जी। निभा यादव के एहि गीत के सवारे में, एहि गीत के एक्टिंग करे में, एहि गीत के और चार चांद लगावे में हुनकर केहन प्रकार के भूमिका छै और उ कते परिश्रम करे में कोनो हिचकिचाहट कि केना अपने बराबरी के लेवल में करना छै, की कह चाहब एकर बारे में? सर्वप्रथम तऽ निभा जी अपने आप में व्यक्तित्व में बहुत नीक इंसान छै। जी, जी। ऊपर से उ कथी कहै छै से मिथिला के नारी छियै। जी। आ और बहुत बढ़िया अदाकारा छै, ओकर कथी कहै छै से कलाकारियो बहुत बढ़िया छै। आ प्लस एहि गाना के लागि निभा जी के बहुत बड़का योगदान छै जे ओतेक ठंड में ओतेक पातर लुगा सब रहे, ओकरा बहुत ठंड लगे, मतलब कथी कहै छै से बहुत ठंड काटि के कथी कहै छै से बेचारी कथी कहै छै से 5 बजे भोर तक ओ शूट केलक, सारा चीज केलक। गाना में जतेक चीज चाही ओ कहलकै हम हर चीज करे लए तैयारी छियै, गाना लेकिन बढ़िया बनना चाही। ओहिके लागि पूरा दिलो जान से सहयोग साथ सपोर्ट जे छै से निभा जी के रहलै। चलू दर्शक भगवान, कहै छै दुख करै छै तऽ सुख होइ छै। कलके कृष्ण भगवान कहने छै जे कर्म करू, फल के आश नहि करू। संपूर्ण दर्शक भगवान सबके हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, किया दिल धड़कै छै सोनू कुमार ऑफिशियल चैनल पर जेपी जी हीरो छथि, निभा यादव हीरोइन छथि और एहि गीत के अदाकारा एहि गीत के अपन मीठ आवाज से संवारने यऽ मिथिलांचल के धरोहर कही मिथिलांचल के टॉप सिंगर के रूप में उदयमान सनु कुमार जी के स्वर छथि। अपने सबसे विनम्र अनुरोध करऽ चाहब, एहि गीत के अपने सब माया करियो, स्नेह करियो, प्रेम करियो और संपूर्ण कलाकार सबके विनम्र अनुरोध करऽ चाहब अपन अपन जगह से हार्ड मेहनत करियो। मेहनत के फल एक दिन मीठा है छै, जे कि आइ जेपी बाबू का दर्शक भगवान के आशीर्वाद लगले ये आइ मिथिलांचल के टॉप लेवल पर 1 नंबर पर जेपी बाबू आइ मॉडल के रूप में छथि। भविष्य आवे वाला दिन में मिथिलांचल के मैथिली गीत संगीत नृत्य विजुअल और फिल्म के हीरो अपने सबके बहुत जल्दी देखे ले मिलते। अपने सब देखैत रहू किया दिल धड़कै छै गीत के एक बेर चुस्की बना के सुनू। धन्यवाद, thank you very much. एते व्यस्त समय रहितो आइ रामलाल कॉमेडियन फेसबुक पेज पर अपने के इंटरव्यू देलहुँ वे आ हम अपने के दिल से स्वागत करऽ चाहै छी। अहिना स्नेह माया प्यार नीक काम करके दर्शक भगवान के दिल जीतैत रहू। Thank you very much, love you JP ji, धन्यवाद।